गोर लगै छी अहाँ सब गोटे के। हम राधा, आइ हम उपस्थित छी एकटा बहुत नीक चीज लऽ कऽ। देखियौ, ई छै मिथिला पंचांग, जकरा अपना सब पतरा कहै छियै। अपना सबके ओहिठाम रोजे पाबनि तिहार होइ छै। आइ की छै तऽ एकादशी, आइ की छै तऽ द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, पूर्णिमा, संक्रान्ति, रवि कहिया टेकबै, रवि कहिया सौंपबै, मंगल कोन हेतै, भदवा कहिया पड़तै, कहिया उतरतै। आ आब अखन जे किछु दिनके बाद साओन मास शुरू हैत तऽ तहियासँ लऽ कऽ अगहनमे जे हमसभ रवि शनि टेकब तहिया तक खाली पाबनि तिहार रहै छै। साओनके सोमवारी हेतै, भादवक रवि हेतै, जितिया हेतै, तीज हेतै, खाली पाबनि छै। दुर्गा पूजा, छठि, दिवाली, कथी कहै छै, कोजगरा, बहुत पाबनि छै। तऽ ओना तऽ गूगल बाबा जिन्दाबाद छथिन, लेकिन ई पतरा अपना सब जरूर राखी। ई देखनाइ बहुत आसान छै, एहिमे सब किछु लिखल रहै छै, मतलब डेट, दिन, महीना, हिन्दीके महीना, अंग्रेजीके महीना, सबटा लिखल रहै छै आओर अहाँ आसानीसँ देख सकै छी। ओना अहाँ सब कहबै कि जे हम ज्ञान बाँटै छी, ज्ञान नहि बाँटै छी, ताहि दुआरे ई सब गोटे राखी। अगर अगर केओ नहि राखै छी तऽ प्लीज कमेंटमे कहब, जे पूछब जे कोन दिन कोन चीज छै। अगर किनको जरूरत हुए तऽ हम जरूर अहाँ सबके बतायब, कियाकि एते चीज देखऽ हमरा आबैए नीक जकाँ। ओना बियाह दान, उपनयन, चूड़ाकर्म, गृह प्रवेश सब जे होइ छै, ओ सब पंडिये जीसँ देखेबाक चाही, कियाकि जिनकर जे काम छै ओ काम ओ करै छथिन तऽ शुद्ध शुद्ध होइ छै। पंडीजी काम छनि तऽ पंडीजीसँ, पंडीजी जे अपना मुँहसँ दिन ताकि दै छथिन, दिन कहै छथिन जे एहि दिन बियाह करू, एहि दिन उपनयन करू, एहि दिन गृह प्रवेश करू, तऽ ओ शुद्ध होइ छै, ओ बेसी नीक होइ छै। तऽ ओ काम पंडीजीसँ कराबी। लेकिन जे एम्हर पाबनि तिहार होइए, भदवा होइए, ई सब चीजके लेल अपना सब ई जरूर राखी। आ अगर केओ गोटे अगर नहि रखै छी तऽ कमेंटमे पूछि ली, जिनका अबै छनि देखऽ आ जिनका बुझल छनि, तऽ अपना सबके एक दोसरसँ सहयोग हैत आओर हमसब कोनो चीज बुझि जायब आसानीसँ। तऽ फेरसँ एक बेर देख लिअ। एहिके दाम बेसी नहि छै, 15 रुपैआ दाम छै आओर हमरा बुझाइ जे सबठाम उपलब्ध छै, भेट जाइ छै। नहि भेटै छै तऽ ऑनलाइन तऽ जरूर भेट जाइ छै। तऽ जरूर अहाँ सब राखी, जे सब पाबनि तिहार करै छी। आ हमरा नहि बुझाइए जे कोनो मिथिलानी एहन छथिन जे पाबनि तिहार नहि करै छथिन। बियाहसँ पहिले तऽ सब एहिके खिलाफ रहै छथिन, जे बियाहके बाद सब एहिके बहुत मानै छथिन, कियाकि अपना सब भगवानके प्रति बेसी आस्था, बेसी श्रद्धा अछि आओर हमसब पाबनि तिहार खूब करै छी, कोनो भी मिथिलानी। तऽ अहाँ सब जरूर ई राखी आओर एहिमे देख कऽ कऽ ली। आ जिनका अगर नहि बुझल हुए तऽ जरूर कमेंटमे कही कोन चीज कहिया छै, हम जरूर बतायब अहाँ सबके। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।